हम जाइ छी बैट बॉल खेला, हम नहीं देबे। सर बैट बॉल जगह उड़ेबो हम। चल चल, दुनू के दुकान पर बैठ चल। देखियो अभी 1 घंटा एकरा तू बैठा ले। हाँ। आ तकर बाद 1 घंटा पुर जेते त 1 घंटा के बाद। नहीं, एक घंटा 1.5 घंटा तू दुनू के बैठ रह, काम हम घर से करके आबे तकर बाद हम। भोर में हम 10 बजे तक रहलिया। के माय, हमर हाथ टूट जाए। कथी कथी? रुक रुक रुक, हम अपना भाई के हम फुसलाबी। कथी कथी भाई? करा। कथी फुसलाबी? छै फुसलाबी ना। जो तू ताले से तोरा साथी क्रिकेट हम खेल देबाओ। हाँ। आ ताले तू हमारे साथी दुकान चला दिया। हाँ। आ फिर हम तोरा तू दो क्रिकेट खेल लिया। हाँ। आ हम दुकान चला दिया। भैया हो। हाँ? तू जे छौरी लके घुमैत रहे छै ने, हाँ। ओकरा हम घुमा देबै, तू अभी जाके दुकान पर बैठा के जा। अखन पट्टा झुनझुना देबो। कौन पटा त, कौन पटा त तोरा हम झुनझुना होतल। चल चल, दुनू चल चल। प्यासी नमहरी जतबै हव काम तोर सब कही कान त मैं के 500 रुपया ला मांगे, 100 रुपया ला कत सब हे रे? दुकान नहीं चलते त कथी कत सब हे ढुआ मुठ सुठुआबै हव। पछाड़ी कत रहले? जाइ छियै। पछाड़ी पछाड़ी सारा धुआ सब निकम्मा सब। चल दुकान पर। जाइ चल, छियै। दुनू बैठ, दुनू बैठ। त पढ़ै न लिखै हा आ टंडेली मारने फिरै हवा। चल, सिखिए ना हवा। आ सबके सब रेट था हो कि नहीं सामान के? हमरा नहीं था। आ नहीं था तो फोन करके पूछो, जे चीज का नहीं था तो वो सब था है। 10 रुपए बिकाए है बिस्कुट, 10 रुपए बिकाए है। हम 5 रुपए बेच देबो हमरा। पहले 5 रुपए बेचनी आ डोबा कथी पेड़ में फरे है गाछी में? सार के किलो लके मार न, किलो लके। फोड़ देबो हम। जा जुम घरे काम करबो आ कुछो बना देबो नाश्ता, तब तू सब जियो तो खाइए। बुझला कि नहीं? बढ़िया से चलेबे कि नहीं? हाँ। बढ़िया से चलेबे कि नहीं? गाल पकड़ हाथ, गाल पकड़ हाथ। लोग के देखो छी मत मार लगिया। कहाँ कहै छी माय मारलक? हाँ तो बैठल रह। तोरा कारण छु होई हो। सारा दुकान पहले को तो पूरा सेट, पूरा सेट, सब सेट। केना मारलो है? हम नहीं चितबी हम। My गए भूला सामान रे सैते हो। तोरे के छली भैया। एहि लाइन में लगा। एहि लाइन में छलै? हाँ। ला ना, हम लगा दै छी, टेंशन केना लै छी? अहीं रे बा। बोरा खसा, बोरा खसा, ई लाइन में लगा। ला ना, भेलै। आरो कथू? आलू के आए पछाड़ी में आ प्याज का गाड़ी में कर। ला ना त भेलै। ए लहसुन के आई साइड कर। ए। आलू के आई साइड कर। हमको संतोष पागल समझे हो क्या है? भैया से तो भैया लेकर आना तो एक चमेटा में सब भैया को घुसा देबो। हां, बदल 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 बदल। छोड़ देबो। हम मुंह फुला देबो। हां। My गए। बाबू। हां तो हमहु बाबू के बोलबी छियै। कथी है? विदेश से पावे तो सर, विदेश से तो तोरा लागी है। फोने में वो किसी की कदी है। हां, तोरा नो। पक्ष में माय हो तो हमरा पक्ष में बावे। हां। रह सर, इतने पर रह तू। केटा सामान के ये सब इधर, वे सब इधर। तेरा सार बुझाए मालिक तेहने दुकान पाइप के रंगदारी जम्बी हब त। इतने पर, इतने पर, इतने पर। हां त हम इतने पछीते छियै। जाइ छी दुकान। आइ दुकान पर रुचि बैठल है, एकर मतार नहीं है, दुनू भाइये बुझाइया। चुपचाप रहले कि नहीं? आइ दुनू भाइये दुकान पर बैठल है। ये रुपचन। ए ए, केला वाना त নাই छा, उ चुमो खाए आइ। ये भुला ये बाजा के तमीज नहीं है। रह, चुप ए, रह। हमरा बाजे के तमीज नहीं, दुकान पे लेने छी त ठहर ठहर ना। सर फोड़ देबो मुंह। गई की जने ओना बात करता है, गई की लक्ष्मी हुए। ये रुपचन कोइला उहा धिया पुता केला लगै छै। दिया 1 किलो प्याज दू न। प्याज कथी करबै? प्याज नहीं छोड़ दे, प्याज हमरा घर में छिटता बुझलिए। हाँ। एकटा ई कटोरी दऽ दियौ, पालक पनीर दऽ दू, एगो पास्ता दऽ दू करिकवा वाला। ए अब पास्ता खेबै? आ खेबै कि दियौ न। हम जे बैठल छी ने। आ ये त रुपचन के कथी हिसाब नहि होय कर सब तो टप टप बजै छै आँय? खाओ ना, कथी खाब अहाँ? खाओ ना। एकटा ई हो गेल। फेर लिया। केना कऽ टूटत ये। लाओ लाओ, मार लाओ। लू तोरू ई खाइ ले छै। दू भाई खा ले भी ने, पहले रुपया दियो ना तब खाइम ना। लू भौजी लू। आ ये देखियो तो केना ई बजै हवा सब। पाइ दिया लागी खैली है ने, पाइ मंगे लू नहीं लेबे हम। लू लू। धर धर, देखी बुला बाजार देबो तोरा मुंह पर किल्ला। कौन ढोवा है भौजी ला? आय वो ढोवा बुरा लेता है। से त बात नहीं बुझबी, मोटा तो बजै। खाओ खाओ, खाते से हमर भाई छोट है की है बदमाश है। खा ले बुझलिए। हाँ। दू चारि गो सौ दऽ दू ना, चारि गो। चार गो? हाँ, चारि गो। चारि गो रम्पा 40 43 100 रुपया भ गेलै। मेरा ढोवा जोड़ी। 100 रुपया भ गेलै। बर्धनी की तो ओतनो नहीं ढोवा दिया सकता है। देते ने सामाने लेलखिन, अखनी ढोवा देते ने। तो तोरो ने ढोवा दिया लागे ओकरा। चुपचाप रहबे कि ने? हम अबै छी साँझ। कैला? ढौआ लऽ कऽ साँझ। कतऽ जाइबै? ढौआ लऽ कऽ कहाँ छी? कोनो जरूरी नहीं, कोनो जरूरी, कोनो जरूरी नहीं ढोवा के। अहाँके लगे हम ओतबो मेहनत नहीं कर सकै छी। हाँ, चिपक के जा यन्ना के, यन्ना के चिपक के जा तब ठीक रहतै। रे सर, उधारी कते है से जोड़े छियै? उधारी वही नहीं दे जोड़ा है, कापी किताब पर जोड़ा है, चिपक के नहीं जोड़ा है। हाँ। हल्ला हल्ला कर माइक क्या? करा ना हल्ला। आ गई हड़क लो दे सर। छोड़ दी हमरा भाई कनी कनी। यहाँ के भाई आया, अपने पागल छी, बुझलियै कि नहीं? हाँ, भौजी। लिख लियौ उधारी खाता में हम जाइ छी, बुझलियै? भौजी, हाँ, लिखबै कथी उधारी खाता में? बरू अहाँ अपन नंबर दऽ दियौ ने, लिख लै छी अपना डायरी में। हाँ, नंबर हमर अहाँ हबे करे, हटो ऐसे। तऽ फोन करब तऽ अहाँ उठेबै ने? साँझ आ में। काटि काटि दैत रहै छी। साँझ में करब। साँझ में, आइ साँझ में। आ, ई सामान फ्रीए में, पैसा लऽ कऽ नहि आयब। कथी है, कथी है? अब चुप रह कौआ, हमरा बीच में कौ कौ। हवा जा जा देलियै। जा उधारिये खाता चली ओकर। काहे देखावत हमरा कापी में? कोन कापी में? कोन कापी में खाता चली? दिमाग में रखने छियै, माइक के सुनेबै कते रुपया के लगले से। नहीं, कोनो बात, लुटावा। हाँ। लुटावा। रे सर, लुटाबै छी हम? आयल लुटबै छी जाओ, हम? आयल जाओ, हमर दुकान रस्ते के माल सस्ते में ल के सीधा उ चल जाओ। ट्रैक्टर वाला के कहलियै से कनिका ओने गिट्टी के खसा दो ने, तऽ नहि, रोडे पर खसा देलकै। धिया पुता जे है। कनिया, हाँ दीदी, कते सामान पजिया के लग जाइ छौ? कथी छौ ओहिमे? ये दीदी, आइ काल्हि एगो मुस्काने पर सामान फ्री मिली। मुस्काने पर सामान फ्री? हंस दियौ, अहाँके मिल जाए। हमरा मुस्कान पर कोई फिदा भऽ के तऽ सामान लुटा देलकै। आ यहाँ के मुस्कान पर के फिदा भऽ गेल? देखियौ, हे सप्तरी वाली दीदी के दुकान है, ताहि पर भुल्ला रूपचंद बैठल छलैया। हाँ। आ हम गेलियै, बैठते मतलब रूपचंद के मुस्कान दऽ देलियै। बेचारा ओते सामान हमरा फ्रीए में दऽ देलकै। नचा नचा भौजी लऽ जाउ, तऽ हमहूँ फायदा उठा लेलियै। हाँ, ओ तऽ होइबे करतै ने फायदा। हाँ, देखियौ, आब कोई लुटैतै तऽ कोई लुटेतै ने, लुटबे करे। पैसा हाथ छिटबै तऽ कोई बिछतै नहि? बिछबे करतै जरूर। बिछतै। दीदी, हम जाइ छी, चावल सब लेलियै बहुते, को जाइ छी बना के सब प्राणी खायब। अच्छा, हेतै, जा। भाई मागे, कथी करू, कथी करू? ई तऽ रूपचंद के तऽ पटा लेलकै, आ हम केकरा पर ट्राई करू? अच्छा, एक बेर जाइ छी, ट्राई करे जाइ छी। हम जीव करी टॉयलेट। गेला, हम भाग जेबै। 7 रुपया टॉयलेट लागल हाव। हे तिहन मुंह नहीं हा, हाँ, आ झरकल मुंह से हमरा मुस्कान दै छी। आ फु, गल चटकी कहीं के। रे रे सार रे, ओना गई के जोरे बतियाए। भौजी, आम ना तब आई, बैठो या आई आई आई, बैठो या। ओए चवनिया मुस्कान मारी। कथी सब ले? हमरा नहि। हाँ। कुरकुर। हाँ, तना जो, तना जो, चुमुक जगह सेट जो सार तू हो। दुनू के लेखा सेट जिया। हाँ। मन करती त सेट जाबे। कथी सब ले भाई? कुरकुर खाय के मन कर। कुरकुर कैटा लेब? 10 गो लेब कि 20 गो लेब? कैटा लेब? 10 गो आ ए, उधारी बंद है, उधारी बंद। ये कैला बजे हो? गईकी लक्ष्मी के रूप में होई है, दिमाग खोल के। तो गई की है तो उधारी बंद है ना। रे सार, हमरा मुंह पर पागल लिखाली है। ये गोला चालू खाए, ये गोला बंद रहता है, ये गोला चालू खाए। ए सर, ओकर खत्ता नहीं चले। हमर खाता चली, बुझलियै? ता- ये दू गो तीन गो तारे वाला मार के। अंग्रेजी में कतौ तब बुझबे सर, नहीं तन पिटलर वाला जे छै। ए, खत्ता चले है। हाँ, कथी सब ले कहू ना? हाँ हाँ, उहे करंट वाला है, खाए तो सीधा करंट फिट हो जाए है कि। वोल्टेजो वाला है, वोल्टेजो वाला लेबै? कैटा लेब, कैटा? ना, नहीं बजे छी। छुपाना बेसी बुझै छ। हाँ, आरो कथी लेबै? ए कुरकुर रे। ए, बाप रे बाप। हाँ, दू चार, ए दू की गिनती करते आरो? 60 60, 120 रुपया भऽ गेल, 120 एक रुपया। घंटा 120 रुपया भेल। कथी 120 रुपया भेल? वो होकर जोड़ा लिया आ एकर कहाँ जोड़ा आइ हवा। रे रे, ओकर हम जोड़ के रखने छियै दिमाग में। ओकर हम बिल प्रिंट कर लेली अपना दिमाग में, समझ में एलो? आरो, आरो कथी लेब? आब नहि किछु लेब, आब दोसर दिन में लेब की। आ ये भुल्ला, अहाँ तऽ बहुते नीक आदमी छियै। जाइ छी की? अच्छा अच्छा। ए पाइ। ना, वो ना, पाइ पाइ। जाओ। रो बा रहो भाई सुखलियो के सुखल कियो के उधारी चल खाता चले है त केना मन बुझाई मोटकी के चलती त सुखल के केना चलते खाता खाता आ उ ओकर खाता देखाबा ना हमरा। अच्छा रुक, अच्छा रुक सार तू इतने हम ये रुकने छी, बस तो रखने छी से चल जाएब। हां my गॉड आबै छी ना कते चिचिया लगै छोरा सब से नहीं जान देख के कबू शान पर फिदा हो गेल। कथी कथी फिदा हो गेली है? कथी है एमे? कुरकुर है, कुरकुर है। हां हमर दुकान से लेल हा। हां ही के दुकान से लेल। कथी से हे एते कैला लेल है? कैला लेतै? खाय ला ले लियो। एते त एकटा खाती त ढौआ रहबे न करै छ। आ छ छटा के 10 ल लेल हा। कैला नहीं की छ? चाउ चाउ है, चाउ चाउ। हां कते रुपया लेल है ये? 10 रुपये के हिसाब से देलखिन। के देलको 10 रुपया के हिसाब से? भुल्ला। ये भुल्ला देलका? हां चलो त कनी दुकान पर। अरे हम कैला जो दुकान पर हमर सामान दू ना। तोहार सामान? हां चलो न दै छियौ। अरे हम कैला जाइए? गई मां के एक नंबर तोरा खसर थी जाए। अरे हम कख कर जाइए दुकान पर? उठबा तोहार जैसे। दुकान गिर गेला, गिर गेला। कते रुपया बेचलिए? या चल ले my बेचला कोने लुटेल कौ गाय मौगी पर। लुटेल के या? हां सार चुमुक जी का सट चलाओ आ कहानी एकर खाता चले है। नहीं एकर खाता हम 1 साल पहले बंद या कर पूरे देलियै। उधरी दल कोई सार ऐसे चालू कर दिले फोनो। हां। वो ना तू जानै छी एकरा जे खाता चालू कर देलियै केहन मौगी है? कते बढ़िया मौगी त है। खराब छी है। खाना साफ के कहीं चलिए, कहीं चलिए एकरा जतबा भी आदमी के ढवा नहीं दे अतने नहीं सामान। नहीं हमर बेटा सब के दुकान पर देखै छ त टोला के मौगी सब के कथी होए जे साई के दुकान छी लुटि के चल जाइ छी। आ ओहन बेटा सब तैला हबो से उ त लपली के मुस्काने पर दऽ देलकै त हमहूँ अपन बुला के मुस्कान मारली त हमरो दऽ देलकै। कत लुकाइ छी? कत देखली मुस्कान मारलक के तब तब ए त एगो के मुस्काने पर तू दऽ देले। आय त हमर जेठ के न ठीक रहतै। मुस्काने बिगड़ल रहा। कथी है? झगड़ा करू लगड़ा करू हम जाइ छी। गए 103 103 कहियो कि पुतहु कहियो। आय साइयो छलै त ओ साइ के फुसिया फुसिया लोक जाइ छलै। भगै छी कत? भगै छी कत? तू जाउ ना। भगै छी कत? तोहर घर में बिगड़ल हो। हां हां हमर घरे में लोग बिगड़ल है ना। हां जा हम जेबे कर छी बुझला तू जा। ऐसे भाग ए मार के देखै छी अखन तो बाबा अखन तो बाबा करे बाबा कटा करे तू भला आदमी नहीं छी, तू नहीं मारती, तू नहीं मारती। मार सके तू है, रख चप्पल तू है मार सके। रख चप्पल नीचे। ये ना मार तो घूर दूंगी। हां एक थप्पड़ पहले तू ओकरा मार। एकरा? हां मार तू मार अब एक थप्पड़ ओकरा। हम हो? हां ले ले फिर मार। फोनो। हां मार ना मार फिर रो। ले ताले में ठोके छी, ताले मार ना मार। केना मन लगे? केना मन लगे? ले भगला हाथ दुखा गेला, हाथ दुखा गेलो तोरो? हाथ दुखा गेलो ने? नहीं नहीं दुकान जे खोलना छी बिलटाबै ले दुकान खोलना छी। हम नहीं सर उहेटा बिलटेल कहिया आ तू नहीं बिलटेल लिया ने कथी तोरा दुनू को हम दुकान पर बैठलिया दुकान चलबै खातिर कि लुटबै खातिर? एमे पूंजी लागल है कि नहीं? लागल है। तो कथी ढौआ कमबैत कमबैत बाप के विदेश में खाय के छुट्टी नहीं होय हो आ तोरा आर के लुटबैत लुटबैत छुट्टी नहीं होय रे। सार के पूरे टाइम हम लुटेलिया त इहो के लुटा देलकै। त जेठका गू खैतै त छोटका गू नहीं